जाड़ भेबो नहि केलै एखन आ घूर तऽ अपना चालू छै। सबके घूर पर ध्यान छै। रसगुल्ला मीठ छै। तऽ गुलाब जामुन मीठ से नुनगर हेतै? कोन आदमी छै यौ भाय? हे आयुष, कहै छै गुलाब जामुन मीठ छै तऽ नुनगर चाही हिनका। हैया हैया कहला गुलाब जामुन मीठ छै। हिनका बड़ी मंगा दियौन कतौसँ, बड़ी खेता। जाड़ शुरू भऽ गेलैए, आब ठंडा तऽ बढ़बे करतै आब धीरे धीरे। देखै छियै कनि कऽ धोनि ई सब आब बुझाए लगलैए। भऽ गेल छी, सोहरि गेल छी। तानी भैया, अहीँके बात ठीक है, जनगणनामे नाम देबाक चाही एकरा सबके। आदमी सब बेसी भऽ गेलैए। देखियौ, ई घर सबमे कोइ नहि छै, लॉक लागल छै आ पूरा। आ कते टाइम भेलैए एखन? 5 बजे छै ने यौ, 5 5:15 होइए। देखियौ पत्ता के एकदम चमका दे। रसगुल्ला लेबै ने? हँ, चमको के देलको एरो मारबै भरथू। अंकित आबऽ दे, नमरा देबै थक जाइत जाइत कऽ। हे, 2 टा कथी होइ छै? ललित चाके दही चापि कऽ। कुंदन, तू नहीं इज्जत बुरे है। हाँ हाँ, बस खा तऽ जेबे करते हो, ओकरा एकर छूटत नहि से गारंटी लै छी। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। जाड़के भऽ गेलैए शुरुआत, बुझलियै? आ रातिमे छै भोज, तऽ देखबै छी पूरा व्लॉग, बुझलियै? वीडियोके शेयर करनाइ नहि बिसरबै आ चैनलके अगर फेसबुक पर देखै छी तऽ लाइक करियौ आ यूट्यूब पर छी तऽ सब्सक्राइब करियौ। भोरे भोरे ई सब डिस्को कऽ रहल है। वाह, इम्हरका लोकके परेशान केने छै। हँ, इएह सबटा छै। हैया देखियौ, हौआ ऊपरमे 5 बजे भोरमे ई सब दिक्कत पूरा तऽ वएह छैहे। सुआइ तऽ अहाँ जनगणनामे ठीक कहलियै नाम दै लए एकर सबके। हँ, तऽ तहन की ठीके, जनगणनामे नाम जरूरी छै एकर सबके। हैया छै छोटका सब। हैया देख, हैया देख, भागि गेल करैके मोडमे नहि काटत अपना। हँ, हैया चढ़ल। इएह सब ई बड़का सब कनि छुटबो करै छै। भऽ गेल छी, सोहरि गेल छी। तानी भैया, अहीँके बात ठीक है, जनगणनामे नाम देबाक चाही एकरा सबके। आदमी सब बेसी भऽ गेलैए। देखियौ, ई घर सबमे कोइ नहि छै, लॉक लागल छै आ पूरा। आ कते टाइम भेलैए एखन? 5 बजे छै ने यौ, 5 5:15 होइए। देखियौ पूरा घर, एहि घरमे कोइ नहि छै। सरदरबा हैया ई दुनू अइ। हँ, जनगणनामे ठीक, अहाँके बात पूरा सही मिल गेलै। कथीमे जतऽ लिखाइ छै जनगणनामे नाम? तऽ नाम अपन रखने छियै ने सबके? आधारो कार्ड बनवा दै छियै। आधार कार्ड, वोटर आईडी सब हेबाक चाही। जाड़ शुरू भऽ गेलैए आब तऽ ठंडा तऽ बढ़बे करतै आब धीरे धीरे। देखै छियै कनि कऽ धोनि ई सब आब बुझाए लगलैए। अखन तऽ हम जिम जा रहल छी, रास्तामे देखबे केलियै उपद्रवी सब भेटल रहए, ओ सब भेटते रहै छै। देखियौ, भैया, पूरा रास्ता पर धोनि लागल छै। हम अपना घरसँ कनिक आगाँ छी। हैया देखियौ, रहिका 1 किलोमीटर, जयनगर 29 किलोमीटर। आब ठंडाके प्रकोप चालू है तऽ कपड़ा लत्ता पहिरब, नहि तऽ सिटसिटा देत एकदम। जाड़ भेबो नहि केलै एखन आ घूर तऽ अपना चालू छै। सबके घूर पर ध्यान छै। घूर सबसँ मतलब तेहन आलसी चीज होइ छै, 2-2 घंटा बैसल रहतै, टाइम पास भऽ जेतै, पतो नहि चलतै। हँ, अनकर पुआर जरा दियौ जते जरबैके। हँ, जे किनने छै सेकरा नहि बुझेतै। ई पूरा पुआर नहि जरा देलकै 10 दिन से। हँ, लेकिन ई जो ई छोड़ि देलकै तऽ सभटा जरि जेबे करतै एकर बस एगो किछो नहि। पुआर आ जारनि ककरो नहि होइ छै, सरकारी होइ छै। की हो, ठंडा मास में लोग तापे लै छै। कनो कलम में अहाँ छोड़ि दियौ, जारनि काटि लेत, ओ छोड़त नहि। पुआर के आगि लेकिन तुरते खत्म हो जाए, जते काल धधुआयल से धधुआयल बेकार होइ छै। सरकार के तरफ से पहिने अहाँके भेटै छलैया, भेटै छलैया। आब तऽ तेहन सरकार छै जे अहाँके एकर सुनवाइयो नहि करै छै। सुनसुन बाबू रहै बुढ़वा छलखिन हँ। बुढ़िया सब एकदम थरथराइत रहै छै, सुखलका चुप चढ़ा गाछ। पहिले जारनि भेटै छलैया। अच्छा, सरकारी अंचल अधिकारी दै छलैया जरना। आब सबटा बिसरि जाउ, सब बिसरि जाउ, सब अहाँके कागते पर रहि जाइ छै। गवर्नमेंट के सबटा पाइ खा लेलक। अखन से ठंडा नहि रहि गेलै आब शुरुआत। नहीं हो तऽ ठंडा, लेकिन लकड़ी तकड़ी देबाक चाही ने। अखनो गरीबी छै भारत देश में, सब तरह के लोग बसै छै। पाइ वाला छै तऽ गरीबो आदमी छै ने। ओ तऽ ई बुझू जे बीजेपी के सरकार है तें गरीब आदमी बढ़िया एकदम डेवलप कऽ रहल है। हँ, बीजेपी। ई 2 रुपये 3 रुपये चाउर जे देखियौ फ्री कऽ देलकैया नरेंद्र मोदी माननीय श्री प्रधानमंत्री जी, ताहि दुआरे हुनका तऽ बहुत बहुत धन्यवाद। हमसब एहि बेर बिहारमे 40 के 40 सीट हुनका जिताबऽ के रहब लक्ष्यमे, कोशिशमे जे ई सब जीतए, हमर फेर मजबूत रहए बीजेपी। कम से कम गरीब आदमी के भेटै तऽ चाउर गहूम। हाँ, 5 साल दे देखियौ, 1 साल के बदला में 5 साल फ्री सबके कऽ देलकै। आ बाकी चीज जे महग भेलै तकर कोनो गुंजाइश सबके नहि। भेटै छै, हिन्दू मुसलमान, जे गरीब तबका के छै, अमीर तबका के छै। अमीर के तऽ नहिए। दिक्कत की छै बुझलियै? अमीरे तबका के बेसी उठबै छै, गरीब नहि उठबै छै। कोइ छोड़ै छै अपन हिस्सा? हम देखा देब एहन एहन आदमी के नाम बीपीएल में छै, किछु कहै के नहि। की यौ, गलत कहै छियै यौ नेताजी? हैं, जकरा कोनो हम घर बड़का बड़का घर वाला के देखलियै जे घर बनल छै, एकोटा वाला चाउर उठबै छै। देखियौ, ओहि दिन देखने रही बच्चा सबके, अखन देखियौ मम्मी संगे खेलाइए, माय संगे। ए, की भेलो? देखियौ भैया, सब एके रंग छै। वएह बच्चा सब है जे देखने रही परसू। आब सब पैघ भऽ गेलै तऽ माय संगे घूमैत रहै छै। ओइ देखियौ, हे देखै छियै, सबके नांगरि छै जीरो जीरो फिगर नांगरि। देखियौ, हमर माँ देखियौ तऽ पिटबो करतै एकरा। जाओ, भागे जाओ, जाओ जो उम्हर, जो उम्हर बैस कऽ। देखै छियै, कैंपसके अन्दरमे ग्रिल खाली खुजल रहि जाय से एकदम चटपटा जाइ छै। क्यूट कते होइ छै से देखियौ। ऐ चलो, ग्रिलसँ निकालि देलियै ताहि दुआरे। आँय, ओइ फेर जो माय लग जो, चल चल, हो गेलो माय, जो। आब सब पहुँच गेलै अपन मम्मी लग। पता के एकदम चमका दे। रसगुल्ला लेबै ने? हाँ, चमको। हाँ, आब भेलू पूरा चमका देलकै पता के रसगुल्ला लै दुआरे। एको गो नहि लेबही? एगो लऽ ले, एगो, एगो लऽ ले, एगो, एकटा, एकटा लऽ ले। नहि खेबही? एकटा खा ले रे बुआ, छोड़ही नहि रे। हे, पाइ लऽ ले तो, 10 रुपैआ दऽ दे। 10 रुपैआ नहि छी घर पर तऽ नहि खेबही? हाँ, नहि खो, छोड़ि दे। आ कोइ पुछतो नहि तऽ कहिया जानि से दऽ देलक। अहाँ सब खाउ ने, अहाँ सब एकर मुँह तकै छियै। तू सब काटि कऽ खाइ छै गुलाब जामुन? हो माय गे, सबके दोख हेतै। पूरा पूरा खेबा कि काटि? ओतनी टा बच्चा छै। माय गे, नहि खो, नहि खो बौआ, नहि खो। नहि नीक लगै छौ? नहि नीक लगै छौ? नहि खो। हैया एकटा हुए मैथ्यू एडन, घीच घीच। दियाद के पूरा कवर करब आइ। उत्तम के हम पूरा टारगेट पर छियै रखने। हाँ, आइ जो नो बोल्ड भेल तऽ बस। आइए गाँती बान्हि के पूरा, हाँ, धागा धागा लगा टाइट कऽ देने छै। खींचने चलू। उत्तम रुकल, ई रुकल है। मुकुंद रसगुल्ला कखन एतै? तो खाय वाला नहीं छै। उजरा दही ने। हाँ आयुष के 4 गो दऽ दे, 4 गो दऽ दे। लिया दुकान लाज करै छी। नहीं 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 राघव लड़का ले भाग नहीं रसगुल्ला दिए छोड़ दे उजरा दह। छोटका छौड़ा जल, संतोष भैया के बेटा जल। बाप रे कते कथी रे, पाइ नहीं लगतो खोने धाय धाय। निशांत भाई पाइ नहीं लागत दियौ धाय धाय। सोचै छियै नहीं होया खायल रसगुल्ला मीठ छै। तऽ गुलाब जामुन मीठ से नुनगर हेतै? कोन आदमी छै यौ भाई? हे आयुष कहै छै गुलाब जामुन मीठ छै तऽ नुनगर चाही हिनका। हैया हैया कहला गुलाब जामुन मीठ छै। हिनका बड़ी मंगा दियौ हुनका दोसर बड़ी खेता। गुलाब जामुन में मिर्चाई घुसिया दी। उत्तम की कहने रही? हरे उजरो होइ छै कतौ। हाँ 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 रसगुल्ला उजर होइ छै। दही चापि कऽ दही। बस बस मुकुल के नहि, मुकुल के बेसी नहि। इएह तऽ देखै छै तऽ प्राण छूटऽ लगै छै। कहै छै दिल्ली में 4 गो 2 गो 2 गो 2 गो 2 गो 2 गो दही ने 2 गो। हाँ बस ठीक छै। मुकुल अथी नहि करैके छै, टुकड़ा नहि, एक बेर में खायके छै। पहिल बड़ा एक बेर में तऽ पाप हेतौ। पूरा दऽ दे टूप से रस गारि कऽ दऽ दे, जे हेतै देखल जेतै। नाम नहि हंसै है, नाम नहीं। हाँ गड़बड़ा देली, पूरा दऽ दही, गड़बड़ा हेतौ। हाँ के बहुत नीक बच्चा छै, बहुत नीक बच्चा छै। एकर मामा नहि एतै तऽ सबके हिला देतै। मनीष रसगुल्ला खायमे ओ चलि गेलै ताहि दुआरे। की आयुष मनीष रहितै अखन मामा के मनीष अंकित। अखन अंकित के हमही पार्टनर छियै, आइयो हमही संगे देबै, हमही संग देबै। उत्तम पता में छौ तोहर आइ। पहिले राजनगर में रहै तऽ एकेटा एकरा दै छलैया। बाप हटू हटू, ई कुत्ता कहै छै हम नहि खाइ छी, कहै छै हम नहि खाइ छी। के बम बम कते दऽ देलियै? ओ ठीक है, ओ नहि खाइ छै मिठाइ, ओ नहि खाइ छै मिठाइ ओना जते ओकरा दऽ देलकै। धक जाइत जाइत कऽ हे 2 टा कथी होइ छै ललित चाके दही चापि कऽ। कुंदन तू नहीं इज्जत बुरै है। हाँ तोरा तऽ हमर जिम के सेहो नाम राखै के छौ ने। के ओतऽ आउ कखनो अखाड़ा में तहन ने बुझबै ककरा कते पावर छै। से तऽ ओ अपनो बुझै छै। की कुंदन अमोल भाई पूछ पूछ करै छै। दियौ दियौ दियौ। लक्ष्मण के सासुर से भगा देलकै। अमोल भैया दियौ जाइत कऽ। ओ खा सकैए। खोले तो खा देबे करबी, खा देबे करबी तू। हाँ बस खा तऽ जेबे करतै ओ, ओकरा एकर छूटत नहि से गारंटी लै छी। नहीं नहीं कुंदन में छोड़ते ने। एक बार आधा किलो के खींचे वाला इंजन छै सब। 250 ग्राम के छोड़ा कते? 250 ग्राम के नहीं, आबी हमर जिम में आबी क्विंटलिया छै। जा ते ने भोजन एकरा पहिले भोजन कहाँ कयल होइ छलै? भोजन नहि कयल होइ छलै, आब करैया बढ़िआँ से। भोरे फेर पैचे जेतै की कुंदन? जिम में खाली एक्सरसाइज नहीं, हंसी के क्लास सेहो होइ छै। ए बाप रे बड मजा आबै छै। रसगुल्ला के तऽ पाइ लगबे करतौ, रसगुल्ला तोरा नीक लगै छौ। कोनो बात नहीं, नहीं तो खाल तऽ बलजोरी नहीं खइहे। गिलास भरैया है, छोड़ दियौ, तंग नहीं करियौ। जा रे बलजोरी दऽ देलकौ। हाँ देखलियै के देलकौ, के देलकौ एरो मारबै भरथू अंकित आबऽ दे नमरा देबै है बलजोरी दऽ देलकै कथी।